नमस्कार श्रोता लोकनि, अपने सबके स्वागत अछि सामुदायिक रेडियो रेडियो स्वागतम 89 मेगाहर्ट्ज पर। आ एखन अपने सब सुनि रहल छी कार्यक्रम खाने पानी सर सफाई तथा स्वच्छता अभियान में तीव्रता। जी हाँ, ये कार्यक्रम मिथिला नगरपालिका द्वारा प्रायोजित कार्यक्रम रहल अछि। ई कार्यक्रम में हमसब नगरपालिका क्षेत्र भीतर के विभिन्न वार्ड में की की समस्या भऽ रहल छै, केना कऽ एहि क्षेत्र में एहि नगरपालिका भीतर खाने पानी के व्यवस्थापन कयल जेतै, सर सफाई के क्षेत्र में केना काज भऽ रहल छै, खास कऽ खुला दिशा मुक्त अभियान में ई नगरपालिका कतेक आगाँ बढ़लै, ताहि संदर्भ में हमसब विभिन्न अतिथि सब संग संवाद करै छी। आ ताहि क्रम में आइयो हमसब ई कार्यक्रम में दू गोटे अतिथि के आमंत्रित कयने छियनि। अपने सबके जानकारी करा दी जे कार्यक्रम खाने पानी सर सफाई तथा स्वच्छता अभियान में तीव्रता, ई कार्यक्रम अपने सब रेडियो स्वागतम 89 मेगाहर्ट्ज पर सुनि रहल छी। कार्यक्रम संचालक हम बटुकनाथ झा के संग। आ ई कार्यक्रम अपने सब यूट्यूब में सेहो प्रत्यक्ष रूपसँ देख सकै छी, सुनि सकै छी। ओहिके लेल अपने सबके यूट्यूब में स्वागतम मिथिला कहि कऽ टाइप कऽ कऽ या कार्यक्रम अपने सब सुनि सकै छी। एखन के लेल चलै छी कार्यक्रम में अतिथि सबके स्वागत करऽ के लेल। अपने सबके जानकारी करा दी जे कार्यक्रम में हमर सबके आजुक अतिथि छथि मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 4 पुष्पलपुर के वार्ड अध्यक्ष छथि विष्णुहरि खदाल तथा एहिठमन के अर्थात मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 4 पुष्पलपुर के नेपाली कांग्रेस के वडा सभापति रहल छथि नथुनी महतो जी। हिनका दुनू गोटे के स्वागत करै छियनि। अपने दुनू गोटे के स्वागत अछि कार्यक्रम खाने पानी सर सफाई तथा स्वच्छता अभियान में। नमस्कार। नमस्कार। आजुक जे कार्यक्रम के नामे से स्पष्ट भऽ रहल अछि खाने पानी सर सफाई तथा स्वच्छता अभियान में तीव्रता, अर्थात ई जे कार्यक्रम छै हमर सबके जे स्थानीय तह मार्फत जे खाने पानी सर सफाई के क्षेत्र में जे अहाँ सब काज कर रहल छी ओकर विगत के तुलना में की की विकास भेलैया। सबसे पहिले हम वार्ड अध्यक्ष जी अपने से ई बात जानऽ चाहब जे अपने सबके कार्यकाल आब करीब करीब 2 वर्ष होबऽ लागल छै। ई 2 वर्ष के भीतर में जेना हमरा सबके बुझल अछि जे पुष्पलपुर पहिले जे गाबीसँ रहै तहिये ई खुला दिशा मुक्त घोषणा भऽ चुकल छै, अर्थात अपने सब एहि क्षेत्र में आगाँ छी। एखन 2 वर्ष के दरमियान अपने सब खाने पानी क्षेत्र के खाने पानी के आ सर सफाई के क्षेत्र में वार्ड कार्यालय से की सब काज सब केलियै? खाने पानी को विषयमा भन्नुपर्दा त हजुरको मिथिला नगरपालिका वार्ड नम्बर 4 मा 11वटै वार्ड मध्ये सबैभन्दा दुःख भएको ठाउँ हो। यहाँ हजुरको इनार त छ, पानी छैन हजुर। र मैले निर्वाचन पछि लगभग 4वटा बोर्डिङ गरिसकेँ र बोर्डिङ भइसक्यो। बोर्डिङ भइसकेपछि त्यसलाई व्यवस्थापन र सिस्टममा ल्याउनको लागि हजुरको ट्याङ्की बनाउने काम भइरहेको छ र पाइपलाइन केही ठाउँमा पाइपलाइन विस्तार पनि भइसक्यो र ट्याङ्की केही ट्याङ्कीहरू सम्पन्न नभएको कारणले सकभर यो असार साउनसम्ममा सम्पन्न भइसक्छ। 2 देखि 3 वार्डलाई कभर गर्ने जुन बनाएको छु त्यो सम्पन्न भइसक्छ र केही ठाउँमा जुन बोरिङ भइसकेको ठाउँमा चाहिँ यसपालि अपुग बजेट जहाँ अपुग भएको छ त्यस ठाउँमा बजेट लगाएर ट्याङ्की तथा पाइपलाइन विस्तार गरेर घर घरमा पानी खुवाउने मेरो अभियान छ। अपने एखन जे कहलियै जे एहि आर्थिक वर्षमे हम 4टा 5टा इनार खनलियै, किछु बजट अपूर्व भऽ गेलै जे आगामी आर्थिक वर्षमे हेतै। ई आर्थिक वर्षमे खाने पानीके क्षेत्रमे मिथिला नगरपालिकासँ ई वार्डके लेल कते बजट छलैया, ओहिमे एखन तक कते खर्च भेलैया से सब कहि दियौ न अपने। योभन्दा अगाडि हजुरको मैले नगरबाट पाएको बजेट भनेको 70 लाख, त्यसमध्ये केही मठ मन्दिर व्यवस्थापनको लागि लगाएँ। जो हाम्रो मतलब चमनीमाई मन्दिर प्रख्यात एउटा देवीको मन्दिर छ, त्यसमा एउटा बाटोको ट्र्याक खोलेँ। दोस्रो केही 20 लाख बजेटको नाला बन्यो। सामु के अरे दलित मुसरी टोलमा दलित दलान बन्यो। केही तपाईँको जनचेतनामूलक कार्यक्रममा लगाइयो, केही मतलब सिपमूलक कार्यक्रमहरूमा लगाइयो, केही इनारहरू खनियो। हामीले 70 लाख बजेट मध्ये विगतमा भएको बजेट दुईटा बोर्डिङ सहित गरेर हाम्रो त्यस बजेटको चाहिँ त्यति नै काम हो। अब यसपालिको भनेको चाहिँ हजुरको केही धर्मशालामा लगाइएको छ र 3टा बोरिङमा छ, केही सिपमूलक कार्यक्रमहरू छ, केही जनचेतनामूलक कार्यक्रमहरू छ। अब यस्तै विभिन्न अब भनौँ न सबै प्रत्येक योजना के छ भन्न त हामीले हजुरको लिस्टै पठाउनुपर्छ। र लगभग मोटामोटी सबैभन्दा ठुलो उपलब्धि भनेको चाहिँ यसपालिको बजेटले जुन विगतमा चुरे संरक्षणले लगाएको ड्याम अव्यवस्थित ढङ्गले लगाएको ड्याम भत्किएर यो गएको साल असारमा गाउँको ड्याम तोडी विध्वंस तरिकाले खोलाले मान्छेलाई तनावपूर्ण बनाएको ठाउँमा चाहिँ 55 लाख रुपियाँ लगाएँ। त्यसमा त्यो ड्यामको 55 लाखको बजेट चाहिँ काम सम्पन्न भइसकेको छ। र केही नगरपालिकाको कर्मचारीको त्रुटिले गर्दा केही योजना अब कहिले लेखा हुनुहुन्न, कहिले अध्यक्ष साहब हुनुहुन्न, कहिले कर्मचारी छैनन्, कहिले तपाईँको इन्जिनियर छैन, यी विभिन्न कारणले गर्दाखेरि योजना समिति बनाउने काम भइसकेको छ। र केही काम चाहिँ हजुरको कर्मचारीको कारणले स्टप छ, जो काम यसपालि सम्पन्न गर्न सकिँदैन। नथुनीजी एखन अपने हुनकर बात सुनलिए वार्ड अध्यक्ष जी के बात जे चालू आर्थिक वर्ष में खाने पानी के लिए 4टा इनार के खनऽ के बात भेलैए, 4टा बोरिंग। एहिसँ पहिने सेहो हमसब जे कार्यक्रम संचालन केने रही तऽ अपने सबके उपमेयर जी कहलखिन जे एहिबेर बहुत इनार सब एहि क्षेत्रमे अर्थात ई 3 नंबर वार्ड 4 नंबर वार्डमे भऽ रहल छै। मिथिला नगरपालिका के जे ई क्षेत्र छै पुष्पनपुर, एहिठमन बगलेमे एकटा मगर टोल छै, ओहिठमन खाने पानीके बहुत समस्या छै। एहिमे खास कऽ कऽ ई जे समस्या वर्षोसँ आबि रहल छै, एकरा समाधान करऽमे स्थानीय तह सफल भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै, अहाँके बुझाइ की अइ, की केलासँ आरो बढ़िआँ रहतै? हम तऽ मिथिला नगरपालिकाके वास्तवमे प्रतिपक्षी दल छी, नेपाली कांग्रेसके सभापति। जेना वार्ड अध्यक्ष जी कहलखिन ग 2टा बोर्डिंग वास्तवमे अखनी मिथिला नगरपालिकाके जे पुराना 1 नम्बर वार्ड छलै ओहि जगह 2 गो बोर्डिंग केलखिन, 2 गो बोर्डिंग केने छै है ना। तकर बाद खाने पानीके टंकी से भी एकटा अपनेके 8 नम्बरमे ओहो बनाइ रहल छै। आब तऽ खाने पानीके वास्तवमे समस्या एतेक है जे एहिके जनता 6 महीना खास कऽ कऽ बढ़िआँ किसिमसँ पानी पिए, 6 महीना आइ पानि कहियो घोकायल पिए है तऽ कहियो बढ़िआँ पिए है। अखनी 2-3 गो बोर्डिंग भेलासँ पानि कनि बढ़िआँ किसिमसँ पी रहल है। दोसरमे वार्ड जे छै वार्ड अध्यक्ष जी वास्तवमे बढ़िआँ किसिमसँ, आखिर हम तऽ प्रतिपक्षी छी ताहिपर भी ओ जेना ओसब जे हिसाबसँ काम करै छथि एकदम बढ़िआँ किसिमसँ काम करै, ताहि लऽ कऽ हम अखनी अवरोध कतहु नहि देखलियै। वास्तवमे अबैए तऽ पानीके लागि पहिलेसँ जनता 6 महीना पानि पिए है आ 6 महीना नहि पिए है, ओ जाहि किसिमसँ लागल है वास्तवमे साल भर 1.5 साल अखनी आरो लग। ई तऽ भेलै अपनेके वार्ड अध्यक्षके जते मतलब अधिकार भेटल छै, 70 लाख बजट भेटल छै, ताहिमे सब काज करऽके छै, ओहि अन्तर्गत बात भेल छै। लेकिन अहाँके क्षेत्रमे अर्थात एहि क्षेत्रके अपनेके विधायक सांसद एहि सबमे पहिले प्रतिनिधि सभाके सांसद भऽ चुकल, एखन प्रदेश सभाके सांसद भेल, लगातार 3 बेर जीतल अपने सबके क्षेत्रसँ शत्रुघ्न महतो जी छथि। हुनका अगर 3-3 बेर जो वोट मांगे एलखिन, हुनका एतऽके जनता निश्चित रूपसँ कहने हेतै पानिके समस्या छै, लेकिन हुनका पालामे एहिठमन खाने पानीके लेल केहन केहन योजना सब भेलै? अपने नेपाली कांग्रेसके सभापति छै एहिठमन के, अहाँके तऽ बहुत बात बुझल रहक चाही, एखन तक की की भेल छै हुनका सबके हुनका पालामे हुनका मार्फतसँ? हरेक वर्ष अहू बेर हुनका संसदीय बजट एतै, आगामी आर्थिक वर्षके लेल सेहो 3 करोड़ रुपैआ बजट आयल छै हुनका मार्फत खर्च होबऽके लेल, अर्थात हरेक वर्ष पैसा आबिते छै। लेकिन एहिठमन खाने पानीके लेल जे एते हाहाकार छै, जे व्यवस्थापन होबऽके चाही से स्थानीय तह भेलाके बाद वार्ड अध्यक्ष एतऽके मेयर कऽ रहल छै, एहिसँ पहिले किएक नहि भेल हेतै, कारण की भऽ सकैए? ऐसे अगाडि शत्रुघ्न जी वास्तवमे एहि क्षेत्रके सांसद छलखिन, अखनी अखनियो छथिन, अखनी नहि छथिन, अखनी रामचंद्र मंडल जी छथिन जी, आ की कहै छै मत्रिका जी छथिन। रामचंद्र मंडल जी बीचमे आखिर वार्ड से तऽ हमरा जानकारी नहि भेल, लेकिन हम सुनलियै जे 10 लाख रुपैआ एगो इनार आ एगो मन्दिरके लागि देने छै। ओ मन्दिर अपनेके 1 नम्बर वार्ड पुराना छलै रतनपुरमे, ओहि जगह बनि रहल है। और बंसी महतो हमरा सबके 2 नम्बर पुराना वार्डमे एकटा इनार ओहि धसि रहल छै, अखन 17 कोठी कि 18 कोठी पर पहुँच गेल। सभासद जी अखन 10 लाख रुपैआ देलखिन ओते तक हमरा सबके याद है ना। आब हम फेरसँ वार्ड अध्यक्ष जी लग जाय चाहै छी अपने जे खास कऽ खाने पानीके क्षेत्रमे अपने कहलियै जे एखन हमसब काज केलहुँ हेँ। अपन सबके देशमे अपन जे खुला दिशा मुक्तके जे अभियान जे संचालन भेल धनुषा जिलामे सेहो छै, 2017 तक रहै धनुषा जिला खुला दिशा मुक्त घोषणा भऽ जायके चाही, लेकिन एखन तक नहि भेल छै। एहि क्रममे अपनेके पुष्पलपुर साबीके गाड़ीसँ एखनके वार्ड नंबर 4 खुला दिशा मुक्त बहुत पहिले अपने सब घोषणा कऽ चुकल छी। खुला दिशा मुक्त घोषणा करब बेर तक अपने एतऽके जनप्रतिनिधि नहि भेलाके बावजूदो एतऽके स्थानीयवासी छियै, ओहि टाइममे एतऽ जे काज सब संचालन होइ ताहिके बाद एखन तक जे भऽ रहल छै विभिन्न वार्डमे देखलियै जे खुला दिशा मुक्त घोषणा भेलाके बावजूदो ओहिठमन अपनेके ताहिके बादो जहिं तहीं पेशाब भेल रहै छै अपनेके रोडपर, एहिठमन व्यवस्थित देखल जा रहल छै। अपने सब की ट्रिक अपनेलियै जे एतऽके सड़क पर देखल कतहु अपनेके अव्यवस्थित तरीकासँ सड़क पर शौच नहि केने छै, अपने सब एहिके लेल जनचेतनामूलक कार्यक्रम एखनो कहले हमसब केलियै, एहिके लेल की की अपने सब अपने लिए तरीका जे एखन तक ओ सब मतलब शौचालयमे जाकर छथिन अपनेके शौच करै छथिन, की कारण हो सकैए? सबैभन्दा पहिले त तपाईँको कुनै पनि वार्डलाई दिशामुक्त क्षेत्र घोषणा गर्नुभन्दा पहिले अति आवश्यक भनेको पानी हो। कुनै ठाउँमा पानी नै छैन तर त्यहाँका जनतालाई एउटा अभियान चलाएर दिशामुक्त क्षेत्र घोषणा गर्नु भनेको त्यो ती त्यहाँको जनतालाई बाध्यता बनाउनु हो। हामीले सरसफाइ कुनै पनि अभियान गर्नु भन्दा पहिले पहिलो कुरो के गर्न लागेको भन्ने कुरा बुझ्नुपर्छ। र यदि शिक्षा र जनचेतनाको कारणले छ भने पहिलो उसलाई जनचेतना दिनुपर्छ। हाम्रो यहाँ लगभग 2072 सालतिर तपाईँको दिशामुक्त क्षेत्र घोषणा भयो, त्यतिखेर हामी प्रतिनिधि पनि थिएनौँ। अब प्रतिनिधि नभए पनि तपाईँको दिशामुक्त क्षेत्र घोषणा गर्ने बेलामा म बुद्ध युवा क्लबको अध्यक्ष भएको हिसाबले तपाईँको अति विपन्न परिवारलाई मैले बुद्ध युवा क्लबमा भएको रकम निकासा गरेर त्यो परिस्थितिले बाध्यता बनाएका नसक्ने मान्छेलाई तपाईँको कसैलाई बाँस कसैलाई सिमेन्ट विभिन्न कुरा जति आफ्नो आर्थिकले भ्याएअनुसारको सहयोग गरेको हो। र दिशामुक्त क्षेत्र घोषणा त भयो तर त्यसलाई व्यवहारमा लागू गर्नको लागि जुन गाविसले अपनाउनु पर्ने नीतिहरू थियो त्यो अपनाइएन। जस्तो भन्दिनँ कि अपनाइएन, किनकि म पनि यो दिशामुक्त मुक्त क्षेत्र घोषणा भएकै वार्डको एउटा आम पब्लिक थिएँ र मैले चाहिँ अहिले तपाईँको यो दिशामुक्त क्षेत्र घोषणा भए लगतै यसलाई प्राथमिकता दिनुपर्छ र यसलाई सधैँ बाटोघाटोमा जुन दिशा पिसाब गर्ने हामीले सरसफाइ हुनुपर्छ भन्ने अभियानको लागि तपाईँको के अरे सुनौलो हजार कार्यक्रमद्वारा साबुन पानीले हात धुनुपर्छ हैन। र हामी बाहिर शौच नगर्नाले विभिन्न यी जुन रोगहरू लागेका छन् ती रोगलाई निवारण गर्नको लागि हामीले अनिवार्य रूपमा शौचालयमै दिशा बस्नुपर्छ भन्नको लागि चाहिँ हामीले एउटा युवाको एउटा समिति पनि बनाएका छौँ। बेला बेलामा भएन हामी आफै पनि अनुगमन गर्छौँ। अब कतिपय कुरा त मैले यतिसम्म भनेको छु, कसैले बाहिर शौच गरेको अवस्थामा भेटे फोटो खिचेर ल्याउनुहोस्, त्यसलाई यहाँ सेवा सुविधासम्म हामी बन्द गर्छौँ भन्ने पनि नीति अपनाइयो। तर के हुन्छ भने हामीले एउटा त्यो सतर्कता र थ्रेटिङ दिएको मात्रै हो, किनभने हामीले जबसम्म उसलाई शौचालयमा चाहिने पानी पर्याप्त गर्दैनौँ तबसम्म तपाईँको त्यो एउटा मान्छेलाई गरिबलाई एउटा जनतालाई तैँले अनिवार्य रूपमा त्यो शौचालयमा दिशा गर्नुपर्छ भनेर चाहिँ सिकाउनुपर्छ। तर त्यसको लागि सबैभन्दा पहिले उसलाई पर्याप्त हुने पानी, जबकि हाम्रो यो ठाउँमा पिउने पानी नै छैन भने शौचालयमा कहाँबाट उपलब्ध गराएर उनीहरूले पर्याप्त पानी लान्छन् र शौचालय गर्छन्। त्यसैको लागि मैले चाहिँ हजुरको अहिले सबैभन्दा पहिले मेरो वार्डमा कुनै अन्य विकास हुन्छ हुँदैन मलाई थाहा छैन, तर खानेपानी र सिँचाइ मेरो अवधिभरिमा यदि पुरै समय खानेपानी र सिँचाइमै लाग्यो भने पनि पहिलो प्राथमिकता मेरो त्यही हो। जस्तै भर्खर तपाईँको हाम्रो पञ्चवर्षीय योजनाको पनि कार्य सुरु भइरहेछ। ट्याङ्की बनि मतलब बोरिङ लगभग आधा भयो, आधा बाँकी छ। त्यसपछि त्यहाँ अब ट्याङ्की बन्ने कार्य हुन्छ। एउटा ट्याङ्की लगभग हाम्रो लगभग बनिसक्यो। अर्को यसपालि तपाईँको एउटा 26 लाखको योजना छ। 26 लाखमा तपाईँको यही 3 नम्बर वार्डमा एउटा 20,000 लिटरको ट्याङ्की र बोरिङ खन्ने, त्यसपछि रतनपुरमा भइसक्यो। र एउटा मेरो हाम्रो महतो टोल 2 नम्बर वार्डमा योजनामा राखेको छु, गरेको छुइनँ। र म हजुरको मेरो अवधिभरिमा अरू कुरो तपाईँको विकास के हुन्छ हुँदैन पछि बनाउने योजनाहरू हो, तर यो दिशामुक्त क्षेत्र घोषणा भएर यसलाई व्यवहारमा लागू गर्नको लागि चाहिँ पहिलो प्राथमिकता मैले पानीलाई दिएको छु र पानीलाई नै दिन्छु र यही सम्पन्न गर्न चाहन्छु म। जुन लिखितमा तपाईँको मुक्त भयो तर व्यवहारमा भएको छैन र हामी अनुगमन पनि गर्छौँ, तर 12 बजी राति त अनुगमन गर्न सक्दैनौँ। हामी 5 बजी बिहान उठेर कसले दिशा कहाँ गरेछ त्यो पनि अनुगमन गर्न सक्दैनौँ। गरिसकेपछि हामी गएर उहाँ त्यहाँ हेरिरहेको हुन्छौँ अनि हामीले के देख्छौँ भने यहाँ फोहोर भएछ। उसलाई हामीले एउटा सम्झाउने सल्लाह सुझाव दिने मात्रै हो, तर उनीहरूलाई पनि बाध्यता तपाईँको के छ भने पानी छैन। त्यो भएर हामीले पहिले हाम्रो कर्तव्य गर्नुपर्छ, त्यसपछि मात्रै जनतालाई पनि फोकस गर्नुपर्छ भन्ने मान्छु। खास कऽ कऽ ई सरसफाइके क्षेत्रमे बात अपना सब कऽ रहल छी। खानेपानी शौचालयके लेल अथवा अन्य अन्य काजके लेल खानेपानी एकदम अति आवश्यक छै। बाँकी सरसफाइ जेकि पानिके अभावके बिना सेहो भऽ सकैए, जेनाकि कतहु गन्दा फेक दै छै, ताहिके बाद अपनेके प्लास्टिक फेक दै छै। एहि सबके लेल सरसफाइमे एकटा बहुत बड़का विद्यालय स्तरमे जनचेतनामूलक कार्यक्रमके आवश्यकता पड़ै छै, जेकि विद्यालयमे विद्यार्थी सबके जे सरसफाइके सम्बन्धमे जानकारी कराओल जाय तऽ ओ आगामी दिनमे बादमे जाकऽ ओ सरसफाइमे आगाँ बढ़तै, जे सरसफाइ केना कयल जाय ताहि सम्बन्धमे। एहिमे स्थानीय स्तरमे वार्ड स्तरमे अपने सबके वार्ड अन्तर्गत जे विद्यालय सब छै, चाहे ओ सामुदायिक होइ चाहे एहिठमनके निजी विद्यालय होइ, ओहिमे वार्ड कार्यालयसँ कोनो पहल भेल छै कि नहि भेल छै जे बच्चा सबके सरसफाइ दिस ध्यान केन्द्रित करऽके, जे केना सरसफाइयुक्त दिनचर्याके शुरुआत होइ, सरसफाइमे सब रहथिन तेहन अपने सबके कोनो बजेट कोनो पहल ओहि दिस भेल छै कि नहि? तपाईँको यहाँ मेरो आधारभूत विद्यालय एउटा 8 क्लाससम्म छ र बाँकी हजुरको 3टा विद्यालय छ। यसमा मैले चुनाव जितिसकेपछि स्कुल व्यवस्थापनको लागि टिचरदेखि लिएर सरसफाइ र उहाँलाई आवश्यक पर्ने आवश्यक भएको बजेट दिएको छु र स्कुलमा हामीले तपाईँको सबै कुरा राम्रो छ हुन्छ भनेको छौँ। फेरि के हुन्छ भने हामी प्रतिनिधि हौँ, सही भने पनि गलत भने जस्तो हुन्छ। समय निकालेर हजुरहरूले पनि कुनै बेला अनुगमन गरिँदा हुन्छ। इनारबाटै भयो भने पनि त्यहाँ पानीको व्यवस्था छ। बच्चाहरूलाई बच्चाको पहुँच अनुसारको शौचालय छ, पानीको व्यवस्था छ र बेला बेलामा हामीले वाडामै नभएर पनि स्कुलमा पनि जनचेतनामूलक कार्यक्रमहरू गरिरहेछौँ, राम्रै छ। अब हम नथुन जी एखन वार्ड अध्यक्ष जी के अपने बात सब सुनलियै, सरसफाइ के बात कहलखिन हेँ, विद्यालयमे पानिके व्यवस्था छै, विद्यालयमे सरसफाइके लेल हमसब बच्चा सबके जे हमरा सब भऽ रहल छी सब कऽ रहल छी। एहिके अलावा आगामी दिनमे एहिठाम सरसफाइके क्षेत्रमे विद्यालयमे जाकऽ बच्चा सबके जे एहि सब दिस ध्यान केन्द्रित करबाके लेल की सब केलासँ आरो बढ़िआँ हेतै, आ अपने सबके नजरिमे केना की जी अपनेके की कहै छै जे वास्तवमे सरसफाइ के लागि तऽ स्कुले से बढ़िआँ हो। कैला बच्चा जतेक छै उ 8 बजे या 10 बजे के भीतर स्कुल पढ़े लागि जेबे करे है। मान लिअ ओहि जगह टीचरके माध्यम से जो सरसफाइ के लागि अनुगमन कराओल जेतै या चाहे जानकारी कराओल जेतै, ई बहुते बढ़िआँ किसिमसँ हो। मान लिअ एहि वार्डके 5 गो प्रतिनिधि है या चाहे दोसर अन्य पार्टीके 5-10 गो कार्यकर्ता है, उ घरे घरे जाके करतै ओ असम्भव बात हो। वास्तवमे मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 4 में 3टा सरकारी स्कूल है, एकटा जगह अपने के कहै छै बोर्डिंग स्कूल। स्कूल के माध्यम से करोते तो जल्दी अपने के लागू होते। श्रोता लोकनि अपने सब एखन सुनि रहल छी कार्यक्रम खानेपानी सरसफाई तथा स्वच्छता अभियान में तीव्रता, ई कार्यक्रम अपने सब रेडियो स्वागतम 89 मेगाहर्ट्ज पर एखन सुनि रहल छी। आ कार्यक्रम के प्रायोजक रहल अछि मिथिला नगरपालिका यूनिसेफ के सहयोग में मिथिला नगरपालिका द्वारा प्रायोजित कार्यक्रम सरसफाई खानेपानी सरसफाई तथा स्वच्छता अभियान में तीव्रता में आइ हमर सबके अतिथि रहल छथि मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 4 के वार्ड अध्यक्ष विष्णुहरि खदाल जी, तहिना वार्ड नंबर 4 के नेपाली कांग्रेस के वार्ड के स्तरीय सभापति नथुनी महतो जी। आइ हम सब जे संवाद कर रहल छी, गपशप कर रहल छी खानेपानी सरसफाई के क्षेत्र में ई मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 4 कतेक आगाँ बढ़ल छै, की की काज करऽ के बाकी छै, ताहि सम्बन्धमे ई संवाद के सिलसिला के आगाँ सेहो बढ़बैत हम फेरसँ गप करऽ चाहै छी। नथुनी जी, अपने कहलियै जे हिनका सबके आरो काज करऽ चाही, विद्यार्थी सबके विद्यालयमे जाकऽ जे जाइ छै ओकरा सबके ध्यान देबऽ चाही। अपने कहलियै नेपाली कांग्रेस के पार्टी सभापति अपने छियै, हरेक चीज अपने ई सब जेना मानि कऽ रहल छथिन, पार्टी सभापति के हैसियत में प्रतिपक्षी अपने छियै, अपने सबके किछु दायित्व बनै छै। नेपाली कांग्रेस एहि वार्ड के लेल एखन तक एहिमे सरसफाई के क्षेत्र में, खानेपानी के क्षेत्र में अथवा जनचेतना जगाबऽ के क्षेत्र में अपने सब की सब केलियै एखन तक? एहि वार्डमे जेनाकि अखन तऽ मानि लिअ प्रतिनिधि सब छै ओ सब करै छै, जाहिसँ 74 साल से अगाडि जी जेना प्रत्येक पार्टीके प्रतिनिधि और वार्डाके वार्डा कार्यालयके सचिव जीके माध्यमसँ होइ छलै। ताहि टाइममे हमसब सालमे एकचोटि वास्तवमे ओहि टाइममे जेनाकि अपनेके कहै छै दिशामुख कार्यक्रम तेस्रो चरण विधाय सफल भेल छै जी। ताहि लऽ कऽ पटक पटक की कहै जे सचिव वार्डके वार्डाके माध्यमसँ अपनेके की कहै कऽ रहल छलै। अखन तक जाकऽ की कहै छै प्रतिनिधि सब छै है ने, कोनो एहन टाइममे वास्तवमे हमसब प्रतिपक्षी छी, हमरो सबके बोलबै छै जे किसिमसँ जाइके चाही वास्तवमे ओहि किसिमसँ जा रहल है आ जेना यो जरूरी छै। अपने नगरपालिकामे एहि सब सम्बन्धमे कहियो गेलियै जे हमरा सबके वार्डमे आरो व्यवस्थापन होबक चाही, अपने मांग करऽ लए? हम नहि गेलियै, हमर जे नेपाली कांग्रेसके नगर सभापति छै ओ गेल छै। उम्हरसँ केहन आश्वासन भेटलै हुनका, अपने सब शेयर केने हेथिन? आब ओ चीज हमरा अखन पता नहि है जी। आगामी दिनमे ई मिथिला नगरपालिका के अन्य अन्य वार्ड छै, जेना 9 वार्ड छै एहि नगरपालिकामे, हरेक वार्डके वार्ड अध्यक्ष हमर वार्ड बढ़िआँ होइ, हमर वार्डमे खानेपानीके व्यवस्था बढ़िआँ होइ, ओहिके लेल ओसब पहल कऽ रहल छथिन। नहि एकठाम बजट छै ओहिठामसँ हरेक वार्डमे वितरण होइ छै आर काज भऽ रहल छै। हरेक वार्डके वार्ड अध्यक्ष तहिना अहूँके वार्डके वार्ड अध्यक्ष पहल कऽ रहल छथिन। एहिठाम आरो कतेक बेसीसँ बेसी बजट आनि कऽ जे खानेपानीके जे एहिठाम बहुत बड़का समस्या छै खानेपानीके, ओकरा आरो व्यवस्थापन करऽके लेल आरो काज करथिन, ओहिके लेल हिनका कोन की की सलाह अपने देबऽ चाहबै वार्ड अध्यक्षके? एहि जगह तऽ अखन जेना वार्ड अध्यक्ष कहलखिन जे है ने 70 लाख रुपैआ मात्रे हम बजट आनि कऽ लगबै छी। एहि जगह पे हमसब जेना देख रहल छी कि वास्तवमे 2-4 करोड़ से एक सालके बजट दौ तैयो नहि पुरतै, कैले सब वार्ड तऽ पहिलेके अधूरे छै, कोनो वार्डमे ओहि किसिमके विकासे नहि छलै। सबसँ पहिले खानेपानीके समस्या छै, खानेपानीके जो सफल भऽ जेतै ओहि लागल लागल सरसफाइ भी आरो जेनाकि सिंचाइके लागि बहुत दिक्कत भऽ रहल छै, खानेपानीके दिक्कत है सिंचाइके दिक्कत केने ताहि लऽ कऽ अखनी हमरा तऽ सालके जगह 2 करोड़ बजट दू तब बढ़िआँ किसिमसँ की कहै छै जगह धीरे धीरे ओहो 5 सालमे की कहै छै सफल हो। 9 वार्ड है, 9 वार्ड 5 सालमे 2 करोड़के अनुमान कऽ कऽ जाउ सालमे। विष्णुहरि जी, एखन जे अपनेके नथुनी जीके एकटा सलाह छै जे बजट बेसी आबक चाही, एहिके लेल अपने एहिठामके नगरपालिकामे बजटके अभाव नहि छै, हरेक नगरपालिकामे बजट, अहू बेर जे बजट भाषण भेलै नगरपालिका केन्द्रित अपनेके बजट बहुत बढ़िआँ रहै छै, ओहिमे खास कऽ कऽ खानेपानीके फोकस कऽ कऽ बजट अबै, ओहिके लेल अपने की की पहल आब करबै? ई 70 लाखसँ तऽ बहुते मन्दिरके व्यवस्थापन भेलै, जनचेतनामूलक कार्यक्रम भेलै, बटा गेलै, मात्र खानेपानीके केन्द्रित कऽ कऽ जे एहिठामके कमसँ कम पीओवला पानि सर सफाइके लेल जे होइ, ओहिके लेल नगरपालिकासँ अपने की की पहल करऽके योजना बनेने छै? मैले हजुरको पहल नगरपालिका नभएर प्रदेश सभा, प्रदेश सभा नभएर केन्द्र सभासम्म पेस गरेँ र हजुरको के हुन्छ भने पेस जहाँ गरे पनि नेताले बोल्ने बेलामा भाषण चाहिँ ठुल्ठुला गर्छन्, नेतासँग छुट्टै खुबी हुन्छ, नेताले जनतालाई मोटिभेट गर्ने खुबी राखेका हुन्छन्। र भाषण गर्ने बेलामा जो 20 वर्षमा गरिन्छ त्यो म 1 वर्षमा गरिदिन्छु भन्छन्, तर व्यवहारमा हुँदैन। व्यवहारमा जब तपाईँको हामी प्रतिनिधि हौँ, हामीलाई यहीँका स्थानीय जनताले केही गर्छन्, हामीले केही राहत पाउँछौँ। हरेक सेवा सुविधा, कुनै पनि सेवा सुविधाबाट वञ्चित हुँदैनौँ भन्ने इच्छा आकाङ्क्षाले चुनाव जिताएका हौँ। मेरो पनि चाहना छ सकभर प्रत्येक साल 5 करोड बजेट आएदेखि मेरै अवधिभरिमा यहाँको जति पनि समस्या छ, शिक्षाको भयो, स्वास्थ्यको भयो, तपाईँको विकासका कुरा भयो, बाटाघाटोको कुरा भयो, मठ मन्दिरका कुरा भयो, विभिन्न जति छन् सबै गर्न पाए मेरो पनि मेरो पालोमा मैले यति काम गर्न पाएँ भनेर म आफैमा पनि एउटा महसुस खुसी हुन्थ्यो। हजुरको हामीले योजना माग्न जान्छौँ नगरपालिकामा 70 लाखमा हामी भागभन्डामा पर्छौँ। 70 लाख एउटै शीर्षकमा लाउने फेरि हाम्रो अधिकार छैन। यदि 70 लाखलाई एउटै शीर्षकमा लाउने अधिकार भए म तपाईँको 4वटा शीर्षक पनि बनाउँथिनँ, म एउटै शीर्षकमा लाउँथेँ। जुन काम मैले एउटा आज गरिसकेपछि त्यसलाई रिपिट भोलि दोहोऱ्याएर गर्नु नपरोस् भन्ने मेरो चाहना हो। तर हामी वाडा प्रतिनिधि मात्रै भयौँ, जनताको हिसाब किताबले चाहिँ हामी वाडा प्रतिनिधि हौँ, तर हामीभन्दा माथिल्लो जुन नेताहरू हुनुहुन्छ उहाँको हिसाब किताबमा चाहिँ हामी एउटा फर्मेट मात्रै हौँ। अब मन्त्रीजीहरू हुनुहुन्छ मेरो यो क्षेत्रमा, तपाईँको मातृका यादवजी, रामचन्द्र मण्डलजी हुनुहुन्छ, उहाँहरूले त बजेट हजुरको पर्याप्त चलाउनुहुन्छ। करोड भनेको उहाँलाई ठुलो कुरो होइन, 50 लाख रुपियाँ भने ठुलो कुरो होइन, तर हामी भागमा कति पर्छौँ। मातृकाजीको भागमा यसपालि पहिलो साल त म पढ्दै परिनँ, यसपालि एउटा बोरिङ 6 इन्चीकोमा परेको छु, त्यो पनि तपाईँको 2-4वटा कार्यक्रममा गएर बोलेपछि बडा गाह्रो भएर हिजो भोट दिने बेलामा बडा सजिलो तपाईँको दिया हो, तर अहिले बजेट र योजना लिनलाई बडा गाह्रो भएर पाएको एउटा बोरिङ छ, त्यो पनि लास्ट सेसनमा परेको छु। सायद त्यो असार 15 टोपेपछि त्यो केन्द्रबाट आएको केन्द्रै जान सक्छ, कोसिस चाहिँ गरिरहेको छु यही बिचमा सम्पन्न गरौँ भनेर। रामचन्द्र मण्डलजीबाट 10 लाख रुपियाँ पर्या हो, त्यसको त्यो 10 लाख चाहिँ साबीको 1 नम्बर वार्ड रतनपुरमा अधुरो काम भएकोले बजरङबलीको मन्दिरमा 5 लाख रुपियाँ दिनुभएको छ, 7 लाख रुपियाँ दिनुभएको छ र 3 लाख रुपियाँ हाम्रो बन्सी महतोजीको घरमा एउटा इनार पास गरिदिनु भएको छ। कोसिस चाहिँ हजुरको धेरै छ मेरो, अब मेरो कोसिसले मात्रै केही हुँदैन। अपने के जे विचार है, अपने जे कहि रहल छी, कतौ न कतौ लागि रहल छी जे एकै पार्टी के भेला के बावजूदो नेकपा के अपने हो एहिठामन के स्थानीय तह के प्रतिनिधि छी, वार्ड अध्यक्ष छी, नेकपा के एहिठामन के नगरपालिका के प्रमुख भेला, नेकपा के प्रदेश सभा सदस्य, नेकपा के प्रतिनिधि सभा सदस्य, संघीय सांसद छै, ताहिके बावजूदो हुनका सबके प्राथमिकता में एहि क्षेत्र में अपने के धमसा धाम अथवा ओहिसँ उम्हरका क्षेत्र पड़लै, उम्हर खाने पानी के व्यवस्थापन छै, खाने पानी के समस्या नहीं छै, लेकिन एहि क्षेत्र में हाईवे के कात में खाने पानी के समस्या छै, लेकिन ताहिके बादो एतऽ के नेता, एतऽ के प्रदेश सभा सदस्य, संघीय सांसद, हिनका सबके प्राथमिकता में ई क्षेत्र नहीं पड़ऽ के कारण की भऽ सकैए? हामी नयाँ कैंडिडेट भएर पनि होला। अपने एहिसँ पहिलो कहने छलियै जे हमसब जे नेता बहुत बात करै छै 20 सालमे होवला काज 21 सालमे हम कऽ देब, लेकिन प्रायोरिटीमे से नहि पड़ै छै। एहिसँ पहिले चुनाव टाइममे वोट मांगैके क्रममे अहूँ हेबै, घर देलो कार्यक्रम केने हेबै, अहाँ एतऽके जनताके की की आश्वासन देने रहियै? मैले हजुरको जनतालाई दिएको आश्वासन जुन छ, जुन मैले मैले व्यक्तिगत बोलेको कुरा व्यवहारमा पुरै लागू गरेको छु। जेना सबैभन्दा पहिलो कुरो त मेरो जनतालाई 12 बजी राति पनि सेवा सुविधादेखि लिएर गरिदिनुपर्ने मेरो काम कर्तव्यको लागि समय हेर्नु पर्दैन। त्यो समय भनेको 10 बजे अफिस खुल्छ, 10 बज्नु पर्दैन। उहाँहरूलाई मैले दिएको पहिलो कुरो मैले मलाई बजेट कति आउँछ हिजो चुनाव लड्ने बेलामा मलाई थाहा थिएन र मैले कसैलाई तपाईँको झुटो सान्त्वना दिएको छुइनँ कि म तँलाई जागिर लगाइदिन्छु र मैले कसैलाई भनेको छुइनँ तैँले जे भन्छस् म त्यो गरिदिन्छु। मैले जे सही देख्छु, चाहे त्यो मेरो आफन्त होस् चाहे मेरो टुल बस्तीका जनता हुन्, सही डिसिजन सही कामको लागि जुन उहाँहरूलाई हिजोको अवस्थामा मतलब यस पुष्पलपुरमा अपनाएको नीति र मैले के गर्दाखेरि उहाँलाई सहज र सजिलो हुन्छ त्यो नीतिको मात्रै मैले बाचा गरे हुँ। बाँकी मैले तपाईँलाई मेरो भने यो गरिदिन्छु भनेर त एक कोट पनि बोलेको छुइनँ। अब बोलेको छु भने हाम्रो सभापतिजी नजिकै हुनुहुन्छ, चाहे यहाँ मेरो टोल बस्तीका 2-4 जना बसिरहनु भएको छ, उहाँहरूसँग पनि हजुरले सेयर गर्दा हुन्छ। फेरसँ नवीन जी अपने हम जिज्ञासा करऽ चाहब, एखन जे बात सब कहलखिन हँ एकटा हिनकामे अपनेमे एकटा पीड़ा छै जे अपने पार्टीके भेलाके बावजूदो प्रदेश सभा सदस्यके प्राथमिकतामे ई क्षेत्र नहि पड़लै खाने पानीके लेल, अपनेके अन्य अन्य क्षेत्रमे बजट गेल छै, क्षेत्रमे कम छै। केंद्रीय मंत्री भेल छथिन एहि क्षेत्रसँ मातृका यादव जी, लेकिन एकटा पाइप मात्र एकटा बोरिंगके लेल मात्र बजट आयल छै। ओहन नेता सबके अपने की कहऽ चाहबै आगामी दिनमे फेर वोट मांगो सब एथिन, एतऽके जनताके पुष्पलपुरके नागरिकके ओहन ओहन नेता सब जे अबै छै तऽ हुनका सबके केहन व्यवहार, हुनका सब संगे फेर की कहि कऽ की करबाक चाही? एकर बीचमे तऽ फेर ओसब अयबे करथिन ने, तऽ एहिठामके विकास खास कऽ कऽ सबसँ अति आवश्यक छै खाने पानीके जरूरी छै, जे पीबऽवला पानि नहि रहतै तऽ आदमी बचतै केना? लेकिन ताहिमे एतऽके नेताके प्राथमिकता नहि पड़ै छै, तऽ दुर्भाग्यके बात भेलै ने। अहाँ की कहऽ चाहै छियै? हम अपने के की कहऽ चाहै छियै कि मानि लिअ सभासद है या चाहे प्रदेश सभाके है या चाहे केंद्रीय सभाके छै, ओ एमाले और माओवादी पार्टीके छै। एहि जगह हमरा वार्ड नंबर 4 के प्रतिनिधि एमाले छथिन। आब ओहि सभासद ला हमरा सबके पहुँचो नहि है, हमसब जाहू नहि सकै, कैले आब ओहि जगह जतेक गुनासो करऽ पड़तै वास्तवमे पार्टीवाला करतै तभी ठीक होतै। हमरा सबके जेना सभासद नेता कोनो क्षेत्र के प्रतिनिधि मात्र पार्टी के नहीं होइ छै, ओ तऽ हरेक जनता के होइ छै, हरेक जनता के। रामचंद्र मंडल एहि क्षेत्र के जे छथि प्रतिनिधि प्रदेश सभा सदस्य, ओ सुनू न, ओ जनकपुरे में रहै छथिन, सब दिन ओतऽ बैठक में सहभागी होइ छथिन। सुनल जाउ न, मानि लिअ जेना हमसब एकटा प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस के आदमी छी, सभापति छी, हमरा जाय लागि कोनो हेतै तऽ ऊपर तहमे नेपाली कांग्रेस के नेता लग हम पहुँच सकी, कैले अखन सभासद छै या चाहे सांसद छै, ओहि जगह पार्टी माध्यमसँ जाइ है तऽ कनि बातो सुनै है। आब ओ अपनेके हमर वार्ड कहबे केलक जे हमरा देखबै बेरमे एते देखौला, दै बेरमे एतने दैए कहि कऽ हुनका नहि दऽ रहल है तऽ हमरा कतऽसँ देत? हम तऽ दोसर पार्टीके, ताहि लऽ कऽ हमरा पार्टीके तऽ एकटा धनुषा जिलामे की कहै छै जे अहाँ लग तऽ नतु जी अहाँ लग तऽ बड़का हथियार है, हुनका बजट नहि देलखिन तऽ ओ विरोधो नहि कऽ सकै छथिन, ओहि पार्टीके छथिन सीनियर नेताके हम केना कहबै? अहाँ तऽ प्रतिपक्षके रहै, अहाँ तऽ किछु एहिठाम जे खगल छै जिनका सबके पानिके समस्या छै, किछु आदमीके लऽ कऽ तऽ अहाँ सब डेलीगेशन तऽ लऽ कऽ कमसँ कम जा सकै छी, पहल तऽ करऽ पड़तै ने? करऽ पड़तै। ताहि लऽ कऽ की कहै छै जे आब कनि 10 लाख रुपैआ वास्तवमे वार्ड अध्यक्ष जी कहबे केलखिन जे अगिला सालमे नहि पड़लै, एहि सालमे 10 लाख रुपैआ देने छै। अब उनको सबके तऽ क्षेत्र डबल है, अब ओकरा सबके 1 करोड़ अबै छै तऽ ओकरो सबके तऽ 50 टाका पड़ै छै, ताहि लऽ कऽ की कहै छै जे हुनको सबके कतऽ दिअ पड़तै नहि दिअ पड़तै। हमरा सबके जिज्ञासा है जे दोसर जगह नहि दऽ कऽ हमरे सबके वार्डमे दे तऽ हमरा सबके विकास जल्दी होतै, लेकिन फेर तऽ दिअ तऽ पड़लै। अब नहि देथिन तऽ उनका माध्यमके बात है, उनका अधिकारके बात है। हमरा सबके तऽ ओहि गुनासो राखीके के छै, आखिर ओहि तऽ झगड़ा करबै से नहि होतै, झगड़ो करबै तऽ करऽ जते मात्रे करऽ सकै, ताहिके लऽ कऽ हमसब आब कार्यक्रमके अन्त दिस आबि गेल छी। खास कऽ कऽ एखन अपने सब जे अपना सब चर्चा कऽ रहल छी खाने पानी सरसफाइ तथा स्वच्छता अभियानके जे विकास भऽ रहल छै ताहिके सन्दर्भमे एकर एकटा महत्वपूर्ण पक्ष अपनेके स्वास्थ्य सेहो देखल जाइ छै जे खाने पानीके अभावसँ सरसफाइके अभावसँ स्वास्थ्यमे सेहो नकारात्मक असर पड़ै छै। संदूकसँ अपना सब जे कार्यक्रम रिकॉर्ड कऽ रहल छी एहिठाम एहिठामके उप स्वास्थ्य चौकी सेहो छै। उप स्वास्थ्य चौकीमे नगरपालिका सब जे नगरपालिकाके बजटसँ भी अपनेके दवाइ खरीदा कऽ अबै छै एहिठामके स्थानीय सबके सुविधाके लेल। एहिठाम ई उप स्वास्थ्य चौकी जे छै एहिठाम जे दवाइ होबक चाही, औषधि जे होबक चाही एतऽके आम पब्लिकके सुविधाके लेल ई छै कि ओहूमे अभाव छै अहाँके वार्ड सदस्य केना अहाँ सब अनुगमन तऽ करै छियै, की की देख रहल छी स्वास्थ्य चौकीमे? स्वास्थ्य चौकीमा त हजुरको धेरै ठुलो अभाव छ। अब उपस्वास्थ्य चौकी जुन भन्नुभयो नि, अब उपस्वास्थ्य चौकी रहेन, नाममा चाहिँ स्वास्थ्य चौकी भइसक्यो सबै, तर व्यवहारमा छैन। यदि हिजो सरकारले जति पनि स्वास्थ्य चौकीलाई चाहिने आवश्यक औषधिहरू थियो त्यतिखेर मलाई लाग्छ पर्याप्त थियो। अहिले यो नगरपालिका र वडा कार्यालय भइसकेपछि सरकारले जुन बजेट स्वास्थ्यको लागि भनेर छुट्याएको छ यसमा जुन जस्तै हाम्रै मिथिला नगरपालिकामा 11वटा वार्ड छ, यस्तोसम्म तपाईँको देखियो जुन औषधि आउँछ बजेट चाहिँ विनियोजन आवश्यकता अनुसारको हुन्छ, तर व्यवहारमा तपाईँको जुन जनकपुरमा ढेडी लागेर सरकारले पठाएको औषधि स्टोक हुन्छ त्यही स्टोक औषधि मध्ये आउँछ, लिस्टमा खरिद भनेर आउँछ, तर औषधि आउने बेलामा नियर एक्सपायर भइसकेको औषधि पनि आएको छ। अब यसलाई निगरानी कसले गर्ने? यसलाई निगरानी हामी हाम्रो वडा कार्यालयमा आएको औषधिलाई त निगरानी गर्छौँ। हाम्रो वडा कार्यालयमा सेहो एहन छै जे 1 महिना 2 महिना बाद एक्सपायर होबऽवला दबाई मेरो वार्डमा पनि नियर एक्सपायर औषधि आयो। मैले चाहिँ हजुरको जति औषधि आउँछ औषधि आइसकेपछि मेरो रोबरमा खोल्नुपर्छ भनेको छु। त्यसपछि स्वास्थ्य चौकीका समितिहरू हुनुहुन्छ जो उहाँहरूलाई राखेरै खोल्छु। मैले स्टार्टिङ फेजमै तपाईँको नियर एक्सपायर औषधि देखेँ, त्यसपछि मैले कम्प्लेन गरेँ। अब आउने दिनमा मेरो अब हामीले भन्नुपर्दा मेरो मेरै भन्नु पर्यो, किनभने हामी अरूको अन्डरमा हिँडिरहेको छौँ। यदि सबै मेरो म स्थानीय सरकार नामको मात्रै छु, किनभने मेरो वार्डमा आएको बजेट कि त मैले मेरो तरिकाले चलाउनु पाउनु पऱ्यो नि। मेरो तरिकाले चलाउनु पाउँदा त मेरो स्वास्थ्यमा के के आवश्यकता छ, मेरो वार्डमा कति जनता छन्, मेरो वार्डमा कुन कुन अवस्थाको जनता छन्, मेरो मेरो स्वास्थ्य चौकीमा के के आवश्यकता छ, मैले के के ल्याउनुपर्छ, कति बजेट छुट्याउनुपर्छ भनेर म सोध्छु नि। तर म फर्मेटमा मात्रै छु, अरूले बनाएको योजनालाई तपाईँको सिग्नेचर गरेर पास गर्नेमा पर्छु। र म 11वटा वार्ड मध्येमा म 11वटै वार्ड मध्येमा एउटा वार्ड अध्यक्ष हुँ र मैले गरेर सबै कुरो हुन्छ भन्ने छैन भने म पनि त्यो फर्मेटमै पर्छु। होइन भने मलाई यदि 70 लाख रुपियाँ मात्रै बजेट दिने हो भने पनि म 70 लाख रुपियाँ पैसामा अति आवश्यक कहाँ छ, कुन कुन अवस्थाको मान्छेलाई हामीले कुन कुरोले म्यानेज गर्नुपर्ने भन्ने कुरा गर्न पाउँछु नि मैले, त्यो छैन। अब यहाँ हिसाब र बजेटको कुरा गर्नुभयो भने लगभग 1.25 करोड पैसा यसपालि मैले नगरपालिकादेखि लिएर वडासम्म गरेर 1.25 करोड जस्तो बजेट मेरो वार्डमा आएको छ। अति आवश्यक तपाईँको ड्यामको थियो, ड्याम 55 लाखको बजेट थियो, सक्यो, लगाइसक्यो। तर ड्यामभन्दा पनि अति आवश्यक छ जो अति विपन्न दलितलाई हामीले तपाईँको स्वास्थ्य चौकी नामाकरण भयो। के त एउटा पैसा भएको व्यक्ति त तपाईँको इमर्जेन्सी एम्बुलेन्स बोलाएर जनकपुर पुगेर सेवा लिन सक्छ, तर एउटा अति विपन्न परिवारले इमर्जेन्सी पर्यो भने जब यहाँ स्वास्थ्य चौकी नामाकरण भयो भने व्यवहारमा पनि स्वास्थ्य चौकी हुनु पऱ्यो नि त, व्यवहारमा छैन। अनि हामी वडा अध्यक्ष हौँ, बाहिरको फेजबाट हेर्दाखेरि यहाँ यति करोड बजेट आएको छ, के गर्नु त्यो यति करोड बजेट आएर? कमसेकम त्यसलाई मेरो वार्डमा भएको जनतालाई के आवश्यक छ, केमा लगाउने भन्ने कुरा मैले गर्न पाउनु पऱ्यो नि त, त्यो छैन। नभइसकेपछि फर्मेटमै हाम्रो पनि दिन बितिरहेको। समग्र में अब हम सब एकदम कार्यक्रम अंत साइबल जी कहल जाए तो अपने सबके गाँव नगरपालिका से जे बजट आयल छै तकर अधिकार अपने सब लग बेसी नहि देल गेलै, मात्र साइन करू आ मेन मेन जे काज छै से करू, ओहिसँ बेसी जे अपना अनुसार जे बजट हमरा सबके कोन शीर्षकमे कतेक खर्च करबै ताहिके अपने सबके अधिकार नहि देल गेल छै। एहिके लेल अपने सब एकटा वार्ड अध्यक्ष सबके सेहो समिति एकजुट भऽ कऽ अपने सब पहल तऽ कऽ सकै छी, ओहिके लेल सोच गेलै कि नहि अपनेके? सोच गएको छ। तपाईँको पहिलेभन्दा धेरै कुरा सुधार भएको छ। अब नयाँ नयाँ भएकोले पनि होला तपाईँको सिस्टममा नआएको, आउँदो दिनमा जहाँसम्म लाग्छ सबै सुधार हुन्छ। अब हामी पनि यी सबै कुरा पहिले नै बुझेर आएका होइनौँ, त्यो भएर पनि होला। अब केही कुरा बुझ्दै गएका छौँ। अब कुन कुन चिजलाई फोकस गर्ने, कुन कुरो कहाँ राख्ने, कसरी जाने भन्ने कुरा हुँदैछ, सुधार हुने देखिरहेको छु। अंत में नतनी जी, वार्ड अध्यक्ष जी के अपने की सलाह देवा चाहै छियनि? वार्ड अध्यक्ष जी के सलाह तऽ हमरा सबके जेनाकि सालके एकचोटि साधारण सभा होइ छै, ओहिमे जेना पहिलुका ई 9 गो वार्ड छलै, 9 गो वार्डमे अखुनको जे किसिमसँ जाकऽ योजना मांग होइ छै आ योजना बनै है ताहि किसिमसँ बजट नहि आबि रहल छै। वार्ड अध्यक्ष जीके हम सलाह तऽ इएह दिअ सकब कि जे वास्तवमे योजना बराबरके की कहै छै निकासा लाबऽ पड़लै, ओहि किसिमसँ की कहै जे किसिमके योजना बनल है ओहि हिसाबसँ अपनेके काम करऽ पड़लै। लेकिन आब ओ तऽ कहिए देलखिन जे वास्तवमे एकटा हम फॉर्मेटके हिसाबसँ मात्रे बैसल छी, योजना बनबै छी लेकिन योजना करऽ नहि सकै छी, वास्तवमे करैके लागि तऽ उपदेश लाबऽ पड़ै। जी, अपने दुनू गोटे जे अपन व्यस्त समय के बावजूद सामुदायिक रेडियो रेडियो स्वागतम के लेल समय देली, ताहिके अहाँ दुनू गोटे के सहृदय धन्यवाद देबऽ चाहै छी। श्रोता लोकनि, एखन अपने सब सुनलहुँ कार्यक्रम खाने पानी सर सफाई तथा स्वच्छता अभियान में तीव्रता। ई कार्यक्रम में आइ हमसब मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 4 में जे खाने पानी सर सफाई के क्षेत्र में जे काज भऽ रहल छै ताहिमे कतऽ कतऽ समस्या छै, एतऽके स्थानीयवासीके खाने पानीके की की दिक्कत भऽ रहल छै, ताहि सम्बन्धमे हमसब संवाद केलहुँ। हमर सबके आजुक कार्यक्रमके अतिथि छलथि मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 4 के वार्ड अध्यक्ष विष्णुहरि खदाल, तहिना एहिठामके वार्ड नंबर 4 के नेपाली कांग्रेस के सभापति नतनी महतो जी। आइ हमसब संवाद केलहुँ एहिके निष्कर्षमे एहिठमन एखनो खाने पानी के बहुत समस्या रहल छै। जनप्रतिनिधि एहिठमन के प्रदेश सभा सदस्य तथा संघीय सांसद में एतऽ के मंत्री भऽ चुकल नेता लोकनि ओते ध्यान नहि देलाके कारणसँ एतऽ के आम नागरिक स्वच्छ खाने पानीसँ वंचित भेल अवस्था छै। संगे एतऽ के स्वास्थ्य चौकी लगायतके एहि क्षेत्रके स्वास्थ्य चौकीमे जे दवाइके आपूर्ति होबक चाही से नहि भऽ रहल छै। संगे दवाइ एक्सपायर होबऽवला, म्याद समाप्त होबऽवला दवाइ सब सेहो वितरण भऽ रहल बात स्वयं एतऽके जनप्रतिनिधि समाज सबके जानकारी भेल है। एहि सब सन्दर्भमे स्थानीय तहके सेहो ध्यान देब अति आवश्यक छै। आजुक कार्यक्रम अपने सबके केहन लागल अवश्य सलाह सुझाव दऽ सकै छी। संगे अपने सब कार्यक्रम खाने पानी सर सफाई तथा स्वच्छता अभियान में तीव्रता अपने सब यूट्यूब मार्फत सेहो सुनि सकै छी, देख सकै छी। ताहिके लेल अपने सबके यूट्यूब में जाकऽ अपने सबके स्वागतम मिथिला टाइप कऽ कऽ कार्यक्रम देखऽ पड़त। अवश्य अहाँ सब सलाह सुझाव देबै सबके, से हमरा सबके अपेक्षा है। इएह संग आजुक कार्यक्रम सँ जायसँ पहिने अपने सबके जानकारी करा दी जे कार्यक्रम खाने पानी सर सफाई तथा स्वच्छता अभियान में तीव्रता यूनिसेफ के सहयोग में मिथिला नगरपालिका द्वारा प्रायोजित कार्यक्रम रहल अछि। ई कार्यक्रम प्रत्येक सोम दिन भोर 8 बजे आ पुनः प्रसारण राति के 8 बजे होइत अछि। आगामी दिन सेहो अन्य अतिथि संग कार्यक्रम खाने पानी सर सफाई तथा स्वच्छता अभियान में तीव्रता लऽ कऽ उपस्थित हेबे करब। एखन के लेल अतिथि सम्पूर्ण श्रोता लोकनि तथा प्राविधिक मित्र के धन्यवाद दैत कार्यक्रम सँ संचालक हम बटुकनाथ झा सेहो जेबाक आज्ञा चाहै छी। अपने सबके समय शुभमय बिताए। नमस्कार।